मणि मंडप में छी जे विश्व हिंदू परिषद के आयोजना में श्री सीताराम विवाह पंचमी के पश्चात हम सब अभी जे देख रहल छी जे यहाँ 54 जोड़ी एक साथ मड़वा में विवाह हो रहल है, से विवाह के हम पूरा दृश्य दिखा रहल छी। एक मंडप, जे मंडप अहाँके खर के जे पुराना परंपरा के अनुसार से खर आ बांस से बनल, जे पहले शुरू शुरू में यही टाइप के बनल छल, अब तो तरह तरह के कृत्रिम अनुसार से अहाँके बनैया, जेकर हरेक विश्व हिंदू परिषद के सांकेतिक नंबर जे अहाँके अभी हमरा वीडियो में देख रहल छी, ओहिमे हरेक के संकेत गल है। दुल्हा के सीरियल नंबर आ क्रम संख्या के अनुसार से अंकित गल है। ओहिमे हम दुल्हा से बात करब। दुल्हा जी, अहाँके केना फील भऽ रहल है अभी अहाँ अभी सामूहिक बियाह में आयल छी? बहुत खुश छी। कैसे अहाँके संपर्क भऽ गेल कि हम एहि जगह बियाह करब तऽ अच्छा रहत? मने ई जगह के ठाव के कैसे परिचय भेल, अहाँके जानकारी कैसे पड़ल? पहले दोसर दोसर आदमी सबके थाह रहै छै हमर गाममे। तऽ ई अहाँ लड़की अपने से खोजली छी कि अहाँके संस्था खोज के देले है? अपने से। अपने से खोजले छी, दाता करा लेने छी जी। चलिए हम और भी अहाँके दुल्हा से बात करब। अहाँ हम दुल्हन से भी बात करैके चाहब, काहे कि मधेश में हम सबके दुल्हा दुल्हन के एक तरह से बहुत ही यहाँ हम सब देख रहल छी, हमर भाभी जी भी अहाँके यहाँ पर लागल है। हम उनका से और भी यहाँ पर हम दुल्हन से भी बात करब। देखिए अहाँ अभी विवाह में सामूहिक विवाह के मंडप में भी अहाँके लग कर के लिए बैठल छी, हरेक अहाँके परिवारजन के साथ में जे विश्व हिंदू परिषद के साथ में जे अहाँके सहयोग कर रहल है। अभी जे बैठल छी जे 54 जोड़ी एग्जैक्ट अहाँके मालूम है कि हम 54 जोड़ी दुल्हा के साथ में एक साथ विवाह कर रहल छी। अहाँके केना फील भऽ रहल है? बड़ी खुशी छी। कथी कथी मिलत यहाँ से ले जाए के लेल, जाए के समय में अहाँ कुछ जानकारी है? नहीं, अहाँके बहुत कुछ मिलत यहाँ से। यहाँ से जाए के समय में अहाँके खाना बनावे वाला पान थान के सामान मिलत, आ खाना खाए वाला भी सामान पान थान के मिलत। ओकर बाद में सामान सब भी मिलत जे अहाँके वस्त्र के अनुसार से मिलत। ओकर बाद में कन्यादान करे वाला आदमी के है अहाँके कुछ पता है? नहीं, पापा है। तो अहाँके यहाँ से जाए के समय में, विदाई के समय में बहुत सामान मिलत, ठीक है। लेकिन अभी जे अहाँके हम सब विश्व हिंदू परिषद के समय जे अथी में संयोजकता में हम अभी देख रहल छी से हरेक वीडियो के मार्फत हम देखा रहल छी जे बहुत ही यहाँ पर भीड़ भाड़ है। 10,000 लमसम 10,000 के संख्या में हम देख रहल छी।